जय हो बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। जय मिथिला, जय मैथिली। आइ हम अहाँ सबके देवउठान एकादशी के दिन भवानीपुर स्थान के दर्शन करवा रहल छी। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। जय बम बम भोले शिव शंकर शंभू। अहाँ देख रहल छी mind blowing Mithila. Mind blowing Mithila में आइ हम अहाँके भवानीपुर के दर्शन करवा रहल छी। जय बम बम भोले शिव शंकर शंभू। हर हर महादेव। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। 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 जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। जय शिव शंकर शंभू हर हर महादेव। जय बम बम भोले जय। ई सब देख रहल छियै, आइ देवउठान एकादशी के दिन छै और पूरा मेला लागल छै। चारू तरफ से अहाँके भक्तगण सब एलखिन हँ बाबा के दर्शन करै लए। आइ दिन छै विष्णु भगवान के, लेकिन कहै छै ने शिव के दिन सब दिन होइ छै। शिव हर जगह छै, शिव अथाह छै, शिव अनंत छै। तऽ आइ अहाँ जे देख रहल छियै भवानीपुर सँ बाबा उग्रनाथ के हम दर्शन करवा रहल छी। ई भवानीपुर मंदिर के कॉम्प्लेक्स छै, देख रहल छियै। जय बम बम भोले शिव शंकर शंभो हर हर महादेव। जय बम बम भोले शिव शंकर शंभो हर हर महादेव। जय बम बम। ई बाबा के गेट छै, बाबा के गेट छै, देखै छी अहाँ। आब हम सब गेट के अंदर एंट्री करबै। चलू बाबा के। जय बम बम भोले शिव शंकर शंभु हर हर महादेव। जय बम बम भोले शिव शंकर शंभु हर हर महादेव। जय बम बम भोले शिव शंकर शंभु हर हर महादेव। जय बम बम भोले शिव शंकर शंभु हर हर महादेव। पूरा भीड़ छै, चारू तरफ लागल छै, अहाँ देख रहल छी। बहुत ही व्यवस्थित, बहुत ही धार्मिक महान गाथा बम बम भोले। इएह छै बाबा उग्रनाथ के मंदिर, उगना महादेव के जे मंदिर छै इएह छै। ई जे अहाँ देख रहल छियै बाबा उग्रनाथ के मंदिर। जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। चारू तरफ भक्तगण, शिव भक्त से लऽ कऽ विष्णु भक्त तक सब अपन अपन पूजा में, अपन अपन इबादत में लागल छथि। दूर दूर से श्रद्धालु सब एलथि है बाबा के दर्शन करे ला। आइ देवउठान एकादशी के दिन छै, अहाँ सबके हम फेर से बता रहल छी। आइ देवउठान एकादशी के दिन छै। आइ बहुत लोग एहनो छथि जे अहाँके व्रत में छथि और आइ के दिन बाबा के दर्शन केनाइ मतलब कहि नहीं सकै छी, अथाह फल भेटनाइ। बाबा के दर्शन मतलब अथाह फल भेटनाइ। उगरनाथ धाम छी, उगरनाथ धाम भवानीपुर स्थान में। जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। चलू अहाँके मंदिर के हम चल लऽ कऽ जाइ छी, मंदिर के अंदर देखै छियै बहुत अलग अलग एक्टिविटी भऽ रहल छै। जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। ई जे देख रहल छियै बाबा के मंदिर में, उग्रनाथ बाबा के मंदिर में दीप जल रहल छनि। सब भक्तगण अपन अपन मन्नत के पूरा कऽ रहल छथिन, दीप जला कऽ अपन मनोकामना मांगि रहल छथिन। जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। जय बम बम भोले। हम दे दै छियै। अहू कात पूजा भऽ रहल अछि। जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। बाबा के पट बंद भऽ चुकल छनि, किया तऽ टाइम ओवर भऽ गेल छै, तऽ बाबा के दर्शन तऽ नहि करबा पायब, लेकिन एहिठामसँ अहाँ देख सकै छी बाबा के ई पट छनि। गेट बंद भऽ चुकल छै। सब भक्त सब अपन एहिठामसँ दर्शन कऽ रहल छथिन। जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। अहाँ देख रहल छी mind blowing Mithila. Mind blowing मिथिलामे आइ हम अहाँके देखा रहल छी बाबा उग्रनाथ धाम के दर्शन करवा रहल छी। जय बम बम भोले शिव शंकर शंभू हर हर महादेव। जय बम बम भोले, जय शिव शंकर शंभू। जय बम बम भोले शिव शंकर शंभु हर हर महादेव। जय बम बम भोले शिव शंकर शंभु हर हर महादेव। जय बम बम भोले जय शिव शंकर शंभु हर हर महादेव। जय बम बम भोले। तऽ आइ अहाँके हम देखेलहुँ हेँ, बाबा उग्रनाथ धामके दर्शन करबेलहुँ हेँ। जय बम बम भोले जय शिव शंकर शंभु हर हर महादेव। जय बम बम भोले जय शिव हर हर महादेव। हर महादेव। जय बम बम भोले। चलू, अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।